देखै छियै, मन करै छल जैतियै घूमै लए, आब अकेले भाइ छियै, अकेले मने नहि लगै है। बाबू। हाँ कनिया। कहलियै घरमे कुछो न, जो सामान सब छलैए सेहो सब सठि गेलै। केहनो कऽ के तऽ हम पूजा पाठ कए लेलियै यऽ। हाँ। पूजो के सामान सब नहि, जाउ ने कुछ आनि दियौ ने। देख कनिया, हमरा ई बात सब कहै छ ने, हमरा बड़ अनसोहाँत लागी। कथी अनसोहाँत लागी बाबू? आइ दसै पड़ि गेलै, कपड़ा लत्ता सब खींचके, नहि तेल है, नहि साबुन है, कुछो हबे नहीं घर में। उहे बात तऽ तोरा कहै छिय, जाय अपने से मीना बाजार आ जे मन तऽ से खरीद लिह। बाबू, गार्जियन तऽ यहाँ छै ने, घर के जते सामान घटै छलै से सब तऽ यहीं आनै छलियै, आ हम केना जइयै? लाबै छलियै, आब हमरा जायके नहि मन करै, ताहि दुआरे हम पैसा दै छियै आ तोरा जे जे घटल घरमे ने से सब अपन लाबि ला। बाबू हे, हमरा ओहि सब में नहीं फंसाओ, यहाँ अपने जाओ आ जोड़ चित के सब सामान लाबू। दिमाग नहीं खराब कर, हम बड़ प्यार से कहै छियै, बात मान जा आ कहू दिमाग जे खराब भेलै ने तऽ ठीक नहीं हेतै। होती बाबू, आब अहाँ कहै छी तऽ हम चलि जेबै। एक बाजी कहै छी तऽ बाते नहि बुझे, की जाने गेली भाई केहन पुतहुआ चलि आयल घर में। बाबू हो बाबू, ई नहिरा चीज केहन होइ है, आठो घड़ी रहैया ध्यान टांगल जे भाय ल जाय, भाय ल जाय। जाइ छी अखनी तऽ भरि दसैँ रहब बढ़िआँसँ आ ओहिके बाद चलि आयब। गोरे ने साथ दैया, टांगे ने साथ दैया। जय भगवान, जय भगवान, जय मैया, जय हो। आइए अहाँ खोज भरल साड़ी कीन लेलियै? ये कहाँ किनलियै, कोई संगे नहीं मिली, केकरा जरे जाउ किनो से। ये हमहूँ नहीं छी अखन तक किनने, आ हमर घरवाला जे पैसा पठबै छलै ने तऽ चोरा कऽ छी रखने। चलू ने दुनू कोई मीना बाजार। होते चलब, हमहूँ जेबै। हमरा बहुते सामान है किनऽ के पबनी के। तऽ भोरे कैला जाय, बेरिया में चलब ने? ये बेरिया में कथी बतियाइ छी, हमरा तऽ बड़ टेंशन भऽ गेल यै। कथी के यै? देखियौ ने, हम घर से तऽ कहियो बाहरा नहीं निकलल छै आ हमर बुढ़बा कहे है मीना बाजार तू ही जा, सामान सब लऽ के आब। आये तऽ ओहिमे कोन भारी बात है, हमहूँ सब जाय वाला छियै। हाँ ये मीना बाजार यै? हाँ। ये अहाँ सब जाब तऽ हमरो कहब। कहिया जेबै? आइए साँझ में जइबै। साँझ में जेबै यै? हाँ। ये हे, हम घर में अकेले असगरुआ छी आ हमरा बहुते काम सब पड़ल। एना करू ने, अखन ते चलबै? अखन ते होय है, ठीके बात कहली। जाउ अहाँ अपना घरे से पैसा सब लऽ के आउ ग, तैयार भऽ के आउ ग। तब ने बहुते सामान सब लेबै। हम जाइ छी छूटल फूटल। लिखवा लिअ कथी कथी लिअ के है। बाबू। हाँ कन्या। सब सामान ओरिया देने छी, भूख लागत तऽ खाना खा लेब। अच्छा ठीक है, तू जा। हाँ, सवेरे चलि एबै। होतै। बाप रे बाप, कन्या। गोर लगै छी दीदी। खुश रह, खुश रह, सोहागवती पुत्रवती। कतऽ चल रहा है? मीना बाजार जाइ छलियै पबनी के सामान सब बाप रे लियै ला। बा, बाप रे बा, हगना अनर्थ करे हे। कहू तऽ कनिया बहुरिया के अखनी मीना बाजार भरला दसै में? चल घुरा घुरा, वो हुए है जते तो नहीं जा। दीदी आ बाबू नहीं जाय सकै, ताहि दुआरे कहलियै हम कैला चलि अखने जेबै। बूढ़ भऽ गेलै, हमरो से बेसी बूढ़ भऽ गेलै। चल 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 चल, घर चल। आउ ने। चलते चलते। बाबू। अगना रे। अबियौ ने बाबू, दीदी आयल। अगना जा। दीदी, किछु खैबै? गोर लागै छी। खुश रह, खुश रह। हाय गे। हाँ। तू अकेले एलियै? केकरा कहिए? कहती तू अपन बेटा सबके पुगा दै ला। छौड़ा के मन नहीं छलैया आबऽ देबऽ के, तब झगड़ा कऽ कऽ चलि एलियै। कहलियै नहिरा नहिरे होइ है, आँय, ओहि दुआरे एलियै। कैला मनमे दिक्कत? देखी, मनमे हमरा कैला दिक्कत रहै, आबि गेली तऽ आओर बढ़िआँ बात भेलै ने। आ बूढ़ सूढ़ भऽ गेलै, एना चलिते जे आबै छी तऽ आदमी सब देखतै, कहतै हगना के दीदी देखी केहन है। नहि, हम बैठते बैठते एलियै, आराम कऽ कऽ एलियै, भोरे निकलली। दीदी। आँय। आब अहाँ दुनू बात करू, तब हम बाजार से तुरंते चलि आयब। कतऽ आँय रौ? आँय। ई कतऽ के उचित बात है रौ? आँय, कनिया बहुरिया के बाजार पठेबही आ अपने अखने बूढ़ भऽ गेलै? अकेले मोछ दाढ़ी अखनी पकबे नहि केलौ। आ अकेले नहीं जाइ छै, गांव के दू तीन गो नहीं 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 नहीं, भरल दसैँ है बौआरो। आँय, रहै छलियौ तऽ सबटा सिखबै छलियौ, बिना काजर केने, बिना लहसुन प्याज सबके माला लगैने लोक कतौ जाइए? देख आँय, दीदी। डाइन जोगिन के अखन बस चलै है। पहिले जमाना छलै, आब ई सबके कोई नहीं तऽ मानै। पहिले जमाना छलै तऽ नंगटे रहै छलै, आब कपड़ा पहिनै छै। आँय, सब चीज सेमे है, वेहे है डाइन के ओ अखन नहीं जाय देबा कतौ नहीं। दीदी त डाइन सब खाली हमरे सब पर नजर लगैते। से बात चुपचाप रह जा। कनिया। चुपचाप रह जा, फेर खराब देख बौआ, ये अपना पुतहु के डांट ले। ठीक, जा खाइ ला दह एले, जा जा जा। जनाइ बंद तो जेबे जो, आ अखनी नहीं जे जे कहबो से से कर। अच्छा ठीक है। ओ रौ। हाँ। एक लोटा पानी ला। अहाँ तऽ हमरा आरो नहि सोहाय छी। ये हम अहाँके कथी कैलियै? नेंगरी टेंगरी बनि गेल छी, एक तऽ अहाँके सामान हमरे बकऽ पड़ैया। अहाँके हम कहै छलियै नहि एते रौदामे नहि जेबै तऽ चलू चलू, ओहि करिकिया के बात पयलियै, हमरा पता छलै ओ नहि जेतै, ओ अपने पाछा हटि गेलै नहि। हाँ ये आइ दिन से नहीं जेबी ओकरा जरे सेहे नहीं। चुपचाप रहू अखन ता, बेसी नहि बाजू, कहि दै छी हमर मूड गरम है। इहो भऽ गेलै। कनिया। हाँ। एनी आबा, हगना कतऽ गेलै? हाँ दीदी। एनी आबा। कथी भेलै? ई पेहला। ई कथी पेर होबै छियै? कथी है नजरिया है आय, तोरा नहीं बुझल है डाइन जोगिन के बस चले पेन्हा। त डाइन जोगिन हमरे ला रहती कि हम नहीं पेरबै उ सब? अब देख फेर मुंह नहीं लगाब, नहीं तो अखन तो हगना के कहबै आ हम तोरा छोड़ब नहीं, से बुझला हमर बात कोई नहीं कटे है। हम जानै छलियै या जे नहीं जा भरला दसै में नहिरा त ई सब अपना जुति के काम करत, कोनो डनियाही लगा देत, कहत नहिरा लोक के देबे सेबे होई है। धर लगाबा। दीदी। लगाबा दीदी पीदी नहीं, एकरा पहिला देखा कते चिकन लगते, जे बेट खौकी लगैते हमरा पुतहुआ के नजर ओकरे आँखि ने घाव भऽ जेतै। हाँ। घर में के नजर लगैते? हाँ यहाँ सब त बाहर जाय नहीं दै छियै त देनिया हमरे ताकि के एते घर में नजर लगबे लागी। तो दिमाग नहीं है तोरा, तो मुंह लगबै छा, अखन तो चुगली लगा देबा हमरा पुतहुआ के झगड़ा लगबै तेरिया नहीं भेल, आ तो कोन खेत के छा तो आय ई हमरा लगैने बात रहनी में लगै छा। वो दिना बाजार जाय वाला छलियै त नहीं जाय देलकै। कैला जाय दियो आय, हमरा सबके माय कहियो गेल बाजार, बूढ़ भऽ गेल नहीं गेल, आ तो सब जाइ छ जे जवानी देखबला लोल चलैया, प्रेम से कहै छी त लोल चलैया। दीदी खोल दू ना, है। बाहर जेबै त लोक सब देखतै त कथी कथी लटकै नहीं के घर आंगन। बाहर जेबा ओ लगैने रह। हगना। कथी भेलो कैला एते बजै छी भोरे भोरे? हम ही बजै छी, जब मैं कुछो बिसरि गेली। कथी? आय पहिले बेल जकाँ घंटी हे दीदी बूढ़ भऽ गेलै अभी तक ला दिमाग नहि लौ। तो हमरा दिमाग देबे रे पढ़ी बा रे पढ़ी बा कथी भऽ गेलै, पुतोहु भऽ गेलै तऽ हमरा से जेठ भऽ गेलै। आय देख देख नजर फाड़ि कऽ ससुर के थुरैत हमरा देरी नहि लगैया, तऽ तोरा पर हाथ नहि उठबै छी तऽ इज्जत कर ले। घंटी बन, घंटी बन। अभी बननाइ जरूरी है गाय। हाँ रौ सब चीज बिसरि गेलै, खियाल मियाल हो देखै छ पुतहुआ के देह पाइ ओकरा अति ताकत लगैया। आय त नजरे लागि गेलै, दिन से त हम एहने छी नहीं। कथी केहनो छ हमर पुतहुआ के देख, फूलो के दल दल देह गर दस गर हे, केकरो नजर नहीं लगै ला। बिना होते भैंसी जकाँ मुँह चलाइ के त मोटै। कनिका अबै छी बौआ रौ, टोला कनिका घुमि लै छी, बहुते दिन भऽ गेल। बाबू ई कनिका अति नहि भऽ गेल? हम अपने परेशान छी एकरा से, भरला दसैँ में ई केना आबि गेलै? दसैँ में लोग खुशहाली मनबे है आ ई आबि के हमरा तऽ टेंशने दऽ रहल है। टेंशन जहिया से ई बुढ़िया एली है घर में नहीं तहिया से हमरा पेड़ के धऽ देने हब, मन तो ये भगा दीती, कहीं न चलि जाय लागी केहनो कऽ के। आब केना कहिए दीदी है। आइए गर्दन में कथी ढोलना टांग लेने छियै? हम अपने से नहीं टांगने छी, हमर दीदी आयल है नहीं से बांधि देलकै य, कहाँ दसैँ में नजर नहीं लगतै। एहे खूबसूरत आदमी ताहि दुआरे एकरा नजर नहीं लगतै, बा भागो साई केना राखि लेलक से तऽ हमरा फुरेबे नहीं करी। ये हे तऽ यहाँ हमरा साई ले जेबै। उ बात छोड़ू त अहाँ ओहि दिना हमरा सबके तैयार कऽ के कैला नहि एलियै? ये उहे बात तऽ कहै छी, ओहि दिन हम झोरा लऽ के निकलल रहियै आ उ बुढ़िया बीच में एंट्री कऽ देलकै, नहीं जाय देलकै हमरा बाजार। आये उ डाइन उइन है? आब किया ने गेलियै, डाइन है कि कथी धमियाइन है। बाप रे बा, देखै छियै पूरे टोला में सब शांत है। बाप रे दसैँ में एहने हुआ चाही, कतौ केकरो नहि देखै छियै। जाइ छी कनिका अपने दर दियाद के घर, कनिका कनिया बहुरिया सब बतिया ले, भेंट घाँट भऽ जायत। आब आयल होत कि नहि होत? बाप रे बा कहतैया जहिया से ई बुढ़िया आयल है तहिया से हमरा नाक में दम कऽ देने हँ, एते एते खीबै भैंस जकाँ, हमरा नहि पचै हब। भगा के नहि दै छियै। हाँ देख। कह दैया आइ गे गे केहन लबरी छै भाय आँय मारबौ एखन तक निकालै ऐसा कहै छलियै कतौ नहि जाइ छी डन जोग नहि नोक जर लगाय आ हमरा से पहिले केना चलि एलै हा तऽ बाहर कहाँ गेलियै अपने घर निकल ले निकल ले तो ठोठा चाल जाइ छी जाइ छी जाइ छी ओते आराम से एकरा हम ओते तैयारी कऽ देलियै आ तब अबैया दाइ जकाँ बैठ आई दीदी ओना केला मारै छियै मारै छियै मारै छियै कह दै कथी भेल नहि छै हमरा देह में ओना कथी भेल अहाँ कहाँ कुछो पहनने छै पेहने तऽ छियै बक पेहने छी पेहने छी एकर सबके चालि कुकुर चालि भऽ गेलै फटला हा ओतबे सिखैने हा आँय काकी कैला ओना बोल कथी कथी केना बजा काकी छियौ मारबो मुँह में लाठी धँसि देबो हम काकी काकी कहने है निकाल ऐसा लबरी सब धोथिया ही केहन के बेटी चलि एलै कपार में हमरा खानदान के नाम बुरा देत आँय? इज्जत प्रतिष्ठा माटी ने मिला देत कहाँ कुछो प्याज आ लहसुन के लोक लगबै है से बुझल नहीं है मिरचाई चारि गो टांगि ले गर्दन में ओ केकर पुतहु छलैया आई रामलगन के हाँ ओ तैयार है या गुरबान है भऽ गेल लबरी सब कहीं के दीदी। कोन गांव रस्ती कोन गांव बस्ती आ कतऽ जाकऽ लात जूता खैती अहाँ अपने कहाँ छी पेन्हने के हम बूढ़ छी मरो जायब तऽ होते आ तू आइहे कि ने हाँ जा निकल यहाँ से कन कन रे मीठ मीठ बात बतियाब मुंड खराब कऽ देलक हाँ इएह संस्कार है जहिया अबै छलियै तऽ एक सोरे बनबै छलियै प्याज लहसुन के मल्ला पूरे टोला ने बटै छलियै आ कनिका देख के हमरा कमजोर भेल सब मौगी उदाम भऽ गेल सब उदाम भऽ गेल हे भगवान हमर तऽ जिंदगिए नरक भऽ गेल कते नीक अपना नैहरा में रहितियै मेला में कनिया। घुमितियै कथी भन भन आइ छ अकेले बैठ के लाबा खाइ ला भूख लागल है आ दीदी कहाँ है देखू बाबू हम कहि दै छी दीदी के नाम नहि लू ऊ हमर बुढ़िया पूरा दसई खराब कऽ देलकै या तोरे कहाँ केलकै हमरो तऽ कह देलकै भाई जे कहै छली जेबै घूमै ला नहि जाइ देही कतौ नहि देखियौ तऽ बाबू ओहि जे हम छली ढिमकी रस्सी ले ला जाके बैठल आब दीदी गेलै या हमरा गारि पढ़लक सबके सामने में मारबो करलक या आब की करबह दीदी है हाथ उठेबा जाके तऽ हमरा कुछो कहलक ओकरा सबके कह के चाहिए ढिमकी आ रसीली के कहे मारे गरियलकै या मामा गोर लगै छियै आई अथी बा हाँ ए भौजी कथी करै छी आई आई हाँ यहाँ के गर्दन में कुछो नहीं हवा कथी रहती गर्दन में आई आई हाँ ई वाला नहीं छी टंगने ई हम कैला टांगू हैं आई आई ओइ ले आब के मतलब सबके टेंशन दै है हमरा सबके देखियो तो कते बबर ढोलना टांग देने है बौआ हाँ तोहर मतार की सोचे हौ हाँ। हमरा सबके खुश नहीं रह देती दसवीं में कैला पै कतौ नहीं जाएके हमरा सबके घर से बाहर ये है गोर लाग के कहै छी ओकरा चुपचाप ओइ जैसे ल जाओ अखन ते ल जइयै हाँ माय कहने छली तहु अइहे अइहे भरि दस यही रहब दुनू आदमी गई दिया गई भऽ गेलै जे होय के छलै से भऽ गेलै हे भगवान आबि गेल बौआ हाँ हाँ आबि गेलो आब तू ई बात कह दीदी हाँ कर ना बौआ तोरा दिमाग में की चलू से बात कुछो ना इहे चलैया जे भाई भतीजा सब आनंद रहे हाँ हाँ आबि के दुख दै छी से कथू ने बुझाइ हौ आरो दुख दै छी छै जा बुढ़िया आइ चुप तो दुख दै छिया देख ता, हमरा सबके ढोलना टंगने छी आ बेटा के कहाँ कतौ टंगने छी तो नहीं बुझे छी बौआ धिया पुता है जर जवान है सत्रह ठमन जाय पड़े है ए। आ कहै छियै तऽ नहि माने है तू तऽ की 17 ठमन जाए है आ हमरा और के नहीं जाए के रहे है आ गोर लागे छियो चल जो हमरा घर आ चल चल जो। हाँ, हम सब कहाँ घर में रहे छी त नजर लग जेता ओ 17 17 ठाम घूमी त ओकरा नजर नहीं चुपा चुपा आ दिन से हम कहियो नहीं रही आयब आय मर जाब नहीं आयब हम चल बौआ चल ए माय सही बात ई सब कही देखी त ई सब जे टांग देने छी बेचित रहे नहीं लोग ये हाँ जो दू तीन दिन बाकी है ने तू रहबी ने तो ओहो खुशी नहीं रहबे दुखी ठीक है ठीक है हम अपना जन का के लियो तोरा सबके अब अब हाथ लगे हो आब जा छी चल चल बौआ चल चल ना रह जाऊं ना आप कैला रहते नहीं रहते चल चल अपना माय घर समझा दिए हाँ हम बड़ बकलेल छी बड़ सतवार्ता है कते पीने के जाइ छी रह जाऊं ना आप जाए है त जाए दह ना तू तो आब टेंशन बकवा लियो भागला हमरा मन नहीं है से ओकरा रह दिए के उ कह के छलिए मात्रे कह के बिया त भसिया गेल ला है इहो टाइम ला मुंह के लकाऊ